आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी स यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही स आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब प्रकाशनक पोथी तकर 16 अध्याय में पहुंच गेल छी। तहन हमरा लोकनि एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 7 पद कऽ आजुक दिन देखैत छी। सातों स्वर्गदूत 7टा कटोरा के लऽ कऽ परमेश्वरक तामस के एहि धरती पर खसा रहल छथि। और यह तऽ एहि अध्याय के विषय वस्तु अछि और यह 6 और 7 कटोरा के बीच में संगति के जकाँ मध्यस्थता करैत अछि। अध्याय 15 एहि अध्याय के अग्रिम विधा छल, अर्थात अमूल रूपे एहि संदर्भ में ओहि बातक जोड़ल जा सकैछ। ई बातक बतौनाइ बा कारणक होइत जे परमेश्वरक दुखक कटोरा हुनक सोझ व्यापक अर्थ के बताबैत अछि जे एहि विषय में कहैत अछि एहि धरती पर अबैया अछि। सोझ गप में एहि धरती पर दुख आबयवला छलैक। एहि बातक विषय में एहिठाम भविष्यवाणी कयल गेल अछि। ई नहि तऽ मनुखक के गलत आचरणक कारणे आ नहि तऽ प्रभु के महिमा के जगाबैत अछि। ई तऽ पशुक राजा के काल में आयल छल, खसावल गेल छल, ओ बड कम कालक लेल घटैत अछि। एहि बात में बिल्कुल समानता अछि जे एहि अध्यायक न्याय में और परमेश्वरक द्वारा मूसा के न्याय में जे मिस्रक ऊपर भेल रहनि, दोनों में किछु समानता देखल जा सकैछ। एहि अध्याय के प्रथम पद में ओहि समाद के विषय में बताल गेल अछि जे सातों स्वर्गदूतक बड पैघ स्वर देवल गेल छलनि। अब हमरा सब प्रथम पद के देखब। आ पुनः मंदिर में केकरो ऊंचा शब्द सँ ओहि सातों स्वर्गदूत सँ ई कहैत सुनलहुँ हैं, जाओ परमेश्वरक प्रकोपक सातों कटोराक धरती पर ढरका दियौक। प्रकाशनक पोथी तकर 16 अध्याय तकर 1 पद का। सामान्यतः हम पूर्ण अध्याय में छी, अर्थात पूर्णता के विषय में देखैत छी। अर्थात संपूर्ण पद में प्रत्येक पदक ग्रीक भाषा में हमरा लोकनि देख सकलहुँ हैं, जकर अर्थ में आ अंग्रेजी भाषा के में जे अनुवाद अछि तकर अर्थ में कनेक फरक आबैत अछि, मुदा मूल अर्थ में कोनो फरक नहि थिक। हमरा पुनः याद दियाबऽ दिअ जे प्रभु यीशु मसीह एखनो पूर्ण प्रभारी छथि संपूर्ण ब्रह्मांड के। ओहि बातक याद करियौक जे 5 अध्याय में पुनः हमरा लोकनि अध्ययन केने छलहुँ हैं आ देखने छलहुँ हैं। पुनः स्मरण करियौ, प्रभु यीशु मसीह एकमात्र छथि जे सातों सील कयल गेल पोथी के प्रभावशाली भेलाह, अर्थात तकरा ऊपर प्रभावी भेलाह। और हुनक मुहरक खोलनाइ ई सातों शब्द, ई सातों संपूर्णता एहि बातक बखान करैत अछि। आर एहि पोथी के अंतिम क्षण धरि अधिकारी के रूप में हमरा लोकनि हुनका देखैत छी, अर्थात संपूर्ण ब्रह्मांडक अधिकारी के रूप में ओ अंतिम काल धरि दिखाई पड़ैत छथि। ओ तऽ एकमात्र छथि जे विजय के दिस बढ़ि रहल छथि। शक्ति, सामर्थ्य और महिमा तऽ हुनके छनि, हुनक न्याय छनि। मसीह के जे ठीक करे वाला मनुखक लग में आबैत अछि, ओहि संसारक ऊपर जे पिता समस्त न्यायक भार हुनके ऊपर दऽ देने छथिन। मसीह यीशु तऽ एकमात्र छथि जे ई सातों स्वर्गदूतक ई आज्ञा दऽ सकैत छथि जे अंतिम न्यायक लेल पठाओल जा रहल छथि। एहिमे कोनो बातक देरी नहि अछि आ नहि एहिमे कोनो तरहक मध्यांतरण अछि आ तकरा मिलावल गेल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि कोनो तरहक मध्यांतर के एहिमे नहि मिलावल गेल अछि। ओ घड़ी तऽ आबि गेल अछि, आदेश दऽ देवल गेल अछि और ई सातों स्वर्गदूत आदेशक लागू कऽ रहल छथि। ई तऽ मनुखक लेल बड मुश्किल अछि। मसीही लोकक लेल सेहो ई विश्वास करबाक अछि जे परमेश्वर अपन प्रकोप के ठहरौने छथि आ तकरा ढरका रहल छथि, जिनका ऊपर तऽ हुनका ऊपर जे ईश्वर विरोधी छथि आ जे दुनिया परमेश्वरक छनि, हुनक दुनिया में रहि कऽ, अर्थात परमेश्वरक दुनिया में रहि कऽ हुनक प्रतिपक्ष में काज कऽ रहल छथि आर ओ एहि सभ्यता के नष्ट कऽ रहल छथि। मुदा हमर मित्रवर, जे किछु अहाँ आजुक दिन में देखै छी ओ सब किछु हुनक न्यायक अधीन में भऽ रहल अछि। आ जहन हमरा लोकनि एहि बातक देखै छी एहि बातक बड स्पष्टताक साथ बुझै छी, कोशिश कऽ रहल छी। प्रभु के एकटा महान दास अपन अर्धांगिनी के अपन जिंदगी के अनुभव में प्रभु के एहि अनुभूति के बतौने छथि। तहन मित्रवर, हम अहाँ से बाजि रहलहुँ हैं कि जेना प्रभु के दास अपन अर्धांगिनी से कहलनि कि सहस्राब्दी के राज हुनके छनि, एहि धरती के राज हुनके छनि, संपूर्ण ब्रह्मांडक राज हुनके छनि, संपूर्ण ब्रह्मांडक ऊपर अखनो वह नियंत्रित कऽ रहल छथि, अर्थात हुनके नियंत्रण छनि। एहि बातक नहि बिसरबाक चाही, किएक तऽ बहुत बेर हमरा लोकनि एहि बातक बिसरा दैत छी। जहन केओ एहिमे प्रवेश करऽ चाहैत छथि तऽ हुनका प्रभु सँ अनुमति, अर्थात यीशु सँ अनुमति लेबऽ पड़तनि। ओ सब तऽ बड नीक पुरान दिन छल। एहि पैघ जनसंख्या पर, अर्थात जे अखन एहि दुनिया में अछि, हमरा लोकनि जतऽ छी देख रहल छी, ई बात तऽ ओहि कालक अछि जहन हमर, अर्थात हमरा सब एहिठाम सँ विदा भऽ जायब जतऽ अखन हमरा लोकनि फंसल छी। मुदा हम तऽ एखनो एहि बातक नहि मानैत छी, किएक तऽ जतेक लोक प्रेम में रहैत छथि ओ एहि बातक बुझैत छथि आ जतेक लोक प्रेम में नहि रहैत छथिन ओ एहि बातक नहि बुझैत छथिन। दोसर गप में प्रत्येक बातक लेल दारोमदार हुनके ऊपर छनि, सब बातक ऊपर मालिक वह छथि, किएक तऽ एहि बातक लेल हुनका नियुक्त कयल गेल रहनि पिता परमेश्वरक द्वारा। हमरा सब समुद्र के कछारक दिस देख रहल छी, समुद्रक विशालता के देख रहल छी, हमरा लोकनि पहाड़ी के दिस ताकै छी आ तकर सुंदरता के देख रहल छी। ई सबटा बात हुनके सँ बनल छनि। एक रोज साँझ के हमरा सब एक ठाम घुरबाक लेल गेल छलहुँ हेँ, जे एकटा बड़ आकर्षक गली छल। हमरा लोकनि ओहिठाम बड़ देरी से पहुँचलहुँ हेँ। ओतऽ गीत लोग गाबैत छलाह जे आधुनिकता के ऊपर आधारित गीत छलैक। ई तऽ हाड़ और मौस के बड़ अत्याधुनिक क द्रव्य वाला, अर्थात क देबऽ वाला गीत छलैक, मनक सनका देबऽ वाला गीत छलैक, जे बात मनुख के पिता सँ अलग कऽ दैत अछि। आ तहन हमरा ई याद पड़ल जहन प्रभु यीशु मसीह के किछु शिष्य सब हुनका सँ ई बाजने छलखिन जे एहि मंदिरक आ तकर भव्यताक आ भव्य मुकाम सभक कने देखियौ, ओ सब कतेक नीक आ कतेक मनोरम अछि। ओ हुनका कहलनि, अर्थात प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सबके कहलनि। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय के पद 2 में अहाँ देख सकलहुँ हैं। ओ हुनका से कहलनि, हाँ अहाँ ई सब देख रहल छी, हम अहाँ से बड़ सत सत कहैत छी, एहिठाम पाथरक ऊपर पाथर नहि छुटतेक जे ढाबल नहि जेतेक। मत्ती रचित सुसमाचार 24 अध्याय के पद 2 में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह संसारक के चकाचौंध के, संसारक के झकझकौआ के आ तकर नष्ट होयबाक के विषय में बाजैत छथि। ओ सब सुनि कऽ आश्चर्यचकित भेलाह जे ओ एहि तरहक अभिव्यक्ति दऽ रहल छथि। और हम अपन पत्नी सँ कहलियनि, ई समस्त प्रकारक सुंदरता के जे हमरा सब देख रहल छी ई सबटा समाप्त भऽ जेतैक। ई तऽ परमेश्वरक न्याय के अधीन में अछि। ई सब किछु एक रोज धुइया में उड़ि जेतैक, अर्थात परिवर्तित भऽ जेतैक। हमर विश्वास करू, हमरा सभक अपन लागत में ओतऽ नहि जा सकलहुँ हैं, अर्थात स्वर्ग नहि जा सकलहुँ हैं, जाबे देर हमरा लोकनि अपन नेह प्रभु सँ नहि लगा लेब। जतऽ नहि तऽ कीड़ा तकरा खैतेक आ नहि तऽ ओकरा केकरो खराब कऽ देतेक, आ जतऽ नहि कोनो बातक लेल चीख चिल्लाहट होइतेक, नहि केकरो चोट लागतेक आ नहि केओ दुखी हेताह, ओहिठाम सब किछु मंगल रहतेक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी बाइबिल में देखे छी। मुदा हम तऽ अपन धनक सुरक्षित कऽ कऽ राखि रहलहुँ हैं, किएक तऽ हमरा विश्वास अछि कि हम प्रभुक लग जायब आ प्रभु हमरा संगे रहतथि। ई सबटा बातक बादो अहाँ अपन समस्त धनक गमा देब, किएक तऽ अहाँ एक रोज ई सब किछु अहाँ सँ छूटि जायत। एहिठाम संसारक दिस ध्यान अछि। प्रभुक महान दास बाजि रहल छथि कि एहिके बादो अहाँ सब किछु गमा देब, संसारक सबटा सुख सुविधा अहाँ सँ अनेरे छूटि जायत। अहाँ तऽ अपन हाथ मृत्यु में धऽ देबेक, किएक तऽ मृत्यु मनुख जाति के जिंदगी सँ ओहिना जुड़ल अछि जेना कि पानि सँ पानिक एक कण जुड़ल रहैत अछि। ई संसार जाहिमे हमरा सब रहैत छी ई तऽ परमेश्वरक न्यायक अधीन मे अछि। ई बातक माननाइ आ स्वीकार केनाइ विश्वासी के लेल बड कठिन अछि। लगभग एक शताब्दी के प्रभावकारी प्रचार में एहि बातक देखल गेल अछि कि मनुख एहि बातक ऊपर विश्वास बहुत मुश्किल सँ करैत छथि जहन ओ ई कहैत छथि कि परमेश्वर पिताक अधीनता, परमेश्वर पिताक नियंत्रण एखनो संपूर्ण सृष्टि पर, संपूर्ण ब्रह्मांड पर छनि। आजुक वैज्ञानिक युग में बहुत लोग एहि बातक मानबाक लेल तैयार नहि होइत छथि। बड बढ़िया, जे नहि होइत छथि हुनका नहि होबऽ दियौन, मुदा अहाँ भऽ जाउ, किएक तऽ अहाँ प्रभु के जानि गेलहुँ हैं, हुनक वचनक जानि गेलहुँ हैं, हुनका संगे जिंदगी चलौनाइ सीख गेलहुँ हैं। प्रकाशनक पोथी कने अलगे कथा कहैत अछि। प्रथम कटोरा के उझलनाइ अर्थात ढरकोनाइ। एतद प्रथम स्वर्गदूत जाकऽ अपन कटोरा के धरती पर उछलि देलनि आ तहन ओहि मनुख सभक जिनका ऊपर पशुक छाप रहनि आ जे सब हुनक आकारक आराधना करैत छलाह, एक प्रकारक बुरा दुखदायी फोड़ा निकसलेक, अर्थात एक प्रकारक एकटा दुखदायी फोड़ा निकसलेक। प्रकाशनक पोथी 16 अध्याय तकर 2 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। आरो पहिल स्वर्गदूतक जाकऽ कटोराक धरतीक ऊपर उलझि देलनि, अर्थात उलटि देलनि, आ तहन जिनका सभक ऊपर ओहि पशुक छाप रहनि, एकटा बड़ खराब कीड़ा निकसलक, जे सब ओकर आकारक पूजा करैत छलखिन हुनके ऊपर ई खसलैक। अपन वचनक अध्ययन में अर्थात नवा नियमक ऊपर ओ लिखैत कहै छथिन कि प्रत्येक स्वर्गदूतक अपन अपन बारी आबै छनि आ जहन हुनक बारी आबै छनि तकरा बाद स्वर्गीय दृश्य सँ हमरा लोकनि देखैत छी बा देवल जाइत अछि। दोसर शब्द में स्वर्गदूत अपन महिमा के एहिठाम बैसा कऽ देखैत छथि जे गमा देने रहैत, जे हुनक स्वर्ग में रहनि, आ तहन ओ न्याय के लागू करैत छथि आ स्वर्ग के छोड़ि दैत छथि, आ तहन न्याय के कटोरा के एहि धरती पर ओ उलटि दैत छथिन, उझलि दैत छथिन, अर्थात उझलल जाइत छनि। प्रथम न्यायक कटोरा बड़ रुचिकर अछि। ई तऽ लागैत अछि जेना परमेश्वर मसीह विरोधी के संगे युद्ध कऽ रहल छथि, अर्थात युद्ध में व्यस्त छथि। ई विश्वासी सभक लेल एकटा बड़ आनंद के गप अछि। पवित्र पोथी कहैत अछि, अर्थात पवित्र पोथी बाइबल कहैत अछि कि हाड़ मौसक जिंदगी तऽ शोणित में अछि, मृत्यु सेहो एहि शोणित में अछि। ई सब जड़ जे एम्हर ओम्हर करवला अछि, ई तक तऽ कैंसर आर कोढ़ सँ बेसी खतरनाक बीमारी अछि। जहन मनुख एकटा बीमारी के हवा कऽ के खोजऽ के लेल आगाँ बढ़ैत छथि, तहन ओहू सँ बेसी आर एकटा नव खतरनाक बीमारी उत्पन्न भऽ जाइत अछि। ई सब तऽ परमेश्वरक न्याय छनि जे ओ मनुखक देही के कमजोर कऽ देने अछि, किएक तऽ मनुख आत्मिक रूपे कमजोर भऽ गेल छथि। ई हुनक नतीजा छनि, किएक तऽ हुनक नतीजा एहि दुआरे भेलनि किएक तऽ मनुख आत्मिक रूपे बड कमजोर भऽ गेल छथि। अर्थात कोपक प्रभाव कटोराक तुलना में भऽ रहल अछि, किएक तऽ मिश्रक छठम प्लेग सँ कयल जाइत अछि और ई तऽ ठीक ओहि तरहक फोड़ा और घाव छल। देखियौ निर्गमनक पोथी 9 अध्याय तकर 9 पद सँ लऽ कऽ 18 पद में, तकरा बाद आगाँ 12 पद में। ई बातक ऊपर ध्यान दियौक, ई बड रुचिकर अछि जे मूसा एहि तरहक न्यायक घोषणा कयने छलाह जे न्याय इजरायली सभक ऊपर आबैत रहैक। ई तऽ एखनो घुरि कऽ पूरा कऽ देतैक और भविष्यवाणी के पूर्णमानक व्यवस्था में एहि बातक देखतैत। मुदा ई तऽ होमऽ जा रहल अछि, किएक तऽ परमेश्वर एहि सबटा बातक करऽ जा रहल छथि जतेक बातक विषय में भविष्यवाणी एहिठाम एहि पोथी में भऽ रहल अछि। किएक तऽ जे केओ आज्ञा पालन नहि करताह हुनका ई सबटा बात भोगऽ पड़तनि। व्यवस्था विवरणक पोथी 28 अध्याय तकर 15 पद के कने देखियौ। मुदा जौं अहाँ अपन परमेश्वर यहोवाक बातक नहि सुनब आर हुनक समस्त आज्ञा के और विधि के पाले में जकरा हम आजुक दिन में सुनाबैत छी चौकसी नहि करब, तऽ ई सबटा साप अहाँक ऊपर आबि जायत। व्यवस्था विवरणक पोथी तकर 28 अध्याय आ तकर 15 पद में एहि बातक बताओल गेल अछि। आर एहिठाम ओहि सबटा बातक रुचि देखियौक। व्यवस्था विवरणक पोथी तकर 28 अध्याय के 27 पद के, यहोवा अहाँक मिश्रक जकाँ फोड़ा आर बाबासीर और दाद आ खुजली सँ एहन पीड़ित करताह जे अहाँ नीक नहि होइब। व्यवस्था विवरणक पोथी तकर 28 अध्याय और तकर 27 पद में एहि बातक बखान भेटैत अछि। ई बीमारी सब नीक नहि होमय वला बीमारी अछि। व्यवस्था विवरणक पोथी के अनुसार व्यवस्था विवरणक पोथी 28 अध्याय तकर 35 पद के कने देखियौक। यहोवा अहाँक घुटना और टांग सँ मुदा नाखून सँ सीख धरि सेहो असाध्य फोड़ा निकसले के अहाँक पीड़ित करताह। 35 पद का हमरा लोकनि देख रहल छी। ई सब तऽ मूसाक भविष्यवाणी रहनि आर अब प्रकाशनक पोथी में ओहि बातक जकड़ अछि जकरा विषय में बताल गेल अछि, किएक तऽ जिनका ऊपर पशुक चिन्ह रहतैक ओ सब दुखक उठौताह, जेनाकि एहि बातक हमरा सब देख चुकल छी। ई तऽ बड अलग प्रकारक के कथा काल रहैक, कथा अर्थात कथनाक रहैक, किएक तऽ जहन मनुख परमेश्वरक संगे चलनाइ आरम्भ करैत छथि तहने हुनका संगे इजोत चलैत छनि, अन्यथा नहि। किएक तऽ हम अपन अभिव्यक्तिक जोड़ी एहिठाम प्रभुक दास में कहैत छथि, अर्थात प्रभुक दास कहैत छथि जे हम कैंसरक पीड़ा प्रभुक न्याय छल। सोच गप में हमर कैंसरक पीड़ा प्रभुक न्याय छल हमरा संगे। प्रभुक एकटा महान दास अपन अभिव्यक्ति में एहि बातक बाजैत छथि आ हम आजुक दिन में ठीक एही तरहक अनुभव में गुजर रहल छी, चलि रहल छी। केओ हमर चंगा नहि कऽ सकैत छथि जाबे देर प्रभु यीशु मसीह हमरा चंगा नहि करताह। केओ हमरा नीक नहि बना सकैत छथि जाबे देर प्रभु यीशु मसीह हमरा नीक नहि बनौताह। ओ हमरा माफ कऽ देलनि आ तकरा बाद हमरा ई महान सेवा कऽ दऽ देलनि आ हम ओहि में आनंद उठा रहल छी। मुदा महाकलेशक काल में परमेश्वरक न्याय के ई दुखदायी जोड़ाक विषय में बतावल गेल अछि, बतावल जा रहल अछि। जे केओ कैंसरो हुनकासँ खतरनाक से खतरनाक बीमारी नीक भऽ सकैत छथि, किएक तऽ हुनकासँ कोनो काम असंभव नहि छनि। परमेश्वरक दिस फिरबाक जरूरत अछि। श्रोता मित्र, चलू हमरा सब मिल कऽ आजुक दिन परमेश्वरक दिस फिरी, किएक तऽ यहोवाक यैह आह्वान छनि, परमेश्वरक यैह आह्वान छनि, ओ हमरा सब गोटे के बजा रहल छथि। दोसर कटोरा के उझलनाइ आ दोसर स्वर्गदूत अपन कटोरा समुद्र पर उझेल देलनि आरो मुअल मनुखक शोणितक जकाँ बनि गेलैक आर समुद्र महक हरेक जीवधारी मरि गेलाह। प्रकाशनक पोथी 16 अध्याय तकर 3 पद में हमरा लोकनि एहि बातक पढ़ै छी। ई प्लेग तऽ ओहि दोसर तुरही सँ बेसी खतरनाक छल, जतऽ तऽ मात्र 1/3 हिस्सा समुद्रक शोणित भऽ गेल रहैक। एहिठाम तऽ समस्त समुद्र अछि आर एहिठाम तऽ मुअल मनुखक शोणित अछि। शोणित तऽ जिंदगी दायनी अछि। लय व्यवस्थाक पोथी तकर 17 अध्याय के 11 पद का कने देखियौ। लय व्यवस्थाक पोथी 11 अध्याय के एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। किएक तऽ देही के प्राण शोणित में रहैत अछि। ध्यान दियौ, किएक तऽ देही के प्राण शोणित में रहैत अछि आ तकरा अहाँ सभक वेदी पर चढ़ाबक लेल देलाह, जे अहाँक प्राणक लेल प्रायश्चित कयल जाय, किएक तऽ प्राणक कारणे शोणित सँ प्रायश्चित होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। लैव्य व्यवस्थाक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 11 पद। समुद्र जिंदगी के एकटा बड पैघ बचाव वाला वस्तु अछि। ई तऽ जिंदगी सँ जुड़ल अछि और एकर गुणगान अर्थात एकर मुख्य बात यह थिक कि हमरा लोकनि ओहि बात सँ स्वयं के जिंदगी के खोज सकलहुँ हैं, किएक तऽ एकर पानि नूनक जकाँ रहैत अछि, धरती परहक जिंदगी बचेबाक अछि। अब जे हुए, एहि पलेग में शोणित तऽ मृत्यु के एकटा प्रतिछाया सेहो थिक आ तहन समुद्र मृत्यु के कब्रिस्तान बनि जायत, जिनक घाव बनि जाइत अछि समुद्रक ठंडा अर्थात एकटा बहुत बयार जकाँ देखल गेल अछि जे मृत्यु के विधा के दर्शाबैत अछि। एहिठाम समुद्रक ठंडा बियार पानिक ऊपर छहलाबैत मृत्युक विधा के दर्शाबैत अछि। हमरा लोकनि बड गंभीर पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं। एहि पोथी में बड सरलता के साथ, सुगमता के साथ, विनीत भाव में परमेश्वरक महान रहस्य के उद्घाटित कयल गेल अछि। ओ पानि मृत्यु के पानि में परिवर्तित भऽ जाइत अछि। दोसर गप में ओ पानि मृत्यु के पानि में परिवर्तित भऽ जाइत अछि आ तहन ओ कछार पर जाइत अछि। एहिठाम वाणिज्यिक लंगड़ा भऽ गेल अछि, मनुख मात्रक गाछीक जकाँ मुइत अछि। मिश्रक प्रथम प्लेग नाइल नदी के पानी के अर्थात शोणित में बदल दैत अछि, अर्थात नील नदी के पानि के शोणित में परिवर्तित कऽ दैत अछि। देखियौ निर्गमनक पोथी तकर 7 अध्याय 20 पद सँ लऽ कऽ 25 पद धरि आ ठीक एहि तरहक समानता के एहिठाम देखावल गेल अछि। आ जौं हमरा सब एहि बातक मानी जे हमरा सब कतेक परमेश्वरक ऊपर निर्भर करै छी, इजोतक ऊपर कतेक चलै छी, तहन हमरा लोकनि एहि बातक अनुभूति कऽ सकलहुँ हेँ। अन्यथा एहि बातक अनुभूति हमरा सब गोटेक जिंदगी में नहि हैत, किएक तऽ हमरा लोकनि तऽ एम्हर ओम्हर दऽ कऽ चलैत रहै छी। मुदा ओ सब इजोतक काल दऽ कऽ जाइत छथि, ओ पानि आर गैस तकरा लऽ कऽ जाइत छथि, किएक तऽ ई कंपनी सब एहिठाम हमरा सब सभक लेल ई कथा के पहुंचाबैत अछि। मुदा परमेश्वर मात्र एक छथि जे हमरा सभक लेल गैस, इजोत आर पानिक बनाबैत छथि। की परमेश्वर एखनो वा कहियो अहाँक लग में सूर्यक किरणक जकाँ नीले दिखाई पड़ैत छथि? की अहाँ एहि बातक कहियो अनुभूति कयलहुँ हेँ कि नहि? एहि बातक अनुभूति जरूर अहाँक भेल हैत। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहे। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।